आजुक एहि वीडियोमे अहाँ सबके मैथिली चैप्टर फर्स्ट गदखण्डके जे बाँकी जे अन्तिम जे दूटा ऋतु बचल अछि ओहिके हम खत्म करैवला छी। ठीक छै, अन्तिम कोन ऋतु बचल छै? तऽ एकटा बचल छै हेमन्त ऋतु आओर दोसर जे ऋतु छै ओ कोन ऋतु छै? तऽ शिशिर ऋतु। तऽ चलू वीडियोके बिना किसी देरके स्टार्ट करै छी, लेकिन ओहिसँ पहिने अगर हमरा चैनलपर अगर अहाँ पहिल बेर आयल छी आओर अखन धरि हमर चैनलके सब्सक्राइब नहि करलहुँ हेँ तऽ अहाँ जे छै ओ चैनलके सब्सक्राइब कऽ दियौ आओर साथ साथ अहाँ सब वीडियोके जे छै जरूर शेयर करी, ताकि जे छै हमरा वीडियो बनबैके मोटिवेशन मिलय आओर अहाँ सबके लेल जे छै वीडियो हम बनाबी। बिना किसी देरके वीडियोके स्टार्ट करै छी। जेनाकि अहाँ सबके स्क्रीन पर देखाइत हैत हेमन्त ऋतु। देखियौ, हेमन्त ऋतु कहल ककरा जाइ छै? तऽ जेनाकि हमसब जानै छी कि शरद ऋतुके बाद कोन ऋतुके बाद, यानि कि शरद ऋतुके बाद, शरद ऋतुके बाद जे ऋतु अबै छै ओकरा हेमन्त ऋतु कहल जाइ छै। कोन ऋतु कहल जाइ छै? हेमन्त ऋतु कहल जाइ छै। ठीक छै, याद राखब कि शरद ऋतुके बाद जे ऋतु होइ छै ओकरा की कहल जाइ छै? हेमन्त ऋतु। शरद ऋतुके बाद हेमन्त ऋतुके आगमन होइत अछि, मतलब जखन शरद ऋतु खतम होइए तऽ हेमन्त ऋतुके आगमन होइत अछि। एहि ऋतुमे नव अन्नक प्राचुर्य रहैत अछि, मतलब कहै छै कथिन कि एहि ऋतुमे जे छै कि घर सबमे अन्न सब भरि जाइत अछि, मतलब घर सब जे छै ओ अन्नसँ भरि जाइए। ठीक छै, दिन छोट होइत अछि। याद राखब कि एहि ऋतुमे दिन जे छै ओ छोट भऽ जाइए, मुदा राति कथी भऽ जाइए? तऽ पैघ भऽ जाइए। राति कथी भऽ जाइए? पैघ भऽ जाइए। ठीक छै, दिन तऽ छोट भऽ जाइ छै लेकिन राति कथी भऽ जाइ छै? पैघ भऽ जाइ छै। आओर याद राखब कि एहि ऋतुमे, एहि ऋतुके जे छै लेखक पढ़बा योग्य रात्रि बुझै छै। मतलब याद रखबै कि कई बेर क्वेश्चनो एग्जाममे पूछल गेल छै कि कोन ऋतुके लेखक पढ़बा योग्य रात्रि कहने छथि, तऽ याद रखबै ओकर डायरेक्ट आंसर की हेतै यौ? तऽ हेमन्त ऋतु। की हेतै? हेमन्त ऋतु। ठीक छै, आगाँ देखियौ, सूर्यक ताप क्षण भऽ जाइत अछि, मतलब कि सूर्यके जे ताप छै, जेनाकि अहाँ सबके पता हैत आ देखैत हेबै अहाँ सब कि जखन जे छै शरद ऋतुके बाद जे एकटा ऋतु अबैए जाहिमे दिन छोट भऽ जाइए, तऽ ओहिमे सूर्यके जे तापमान, सूर्यके जे तापमे जे पावर रहै छै, मतलब कहि सकै छी जे सूर्यमे जे शक्ति रहैए ओ शक्ति धीरे धीरे कथी भऽ जाइ छै? धीरे धीरे कम भऽ जाइए। देखैत हेबै कि गर्मीके दिनमे लोक सूर्यमे बैठनाइ पसन्द करै छै, लेकिन वएह देख लियौ कि जखन गर्मीके ऋतु अबैए तऽ लोक जे छै सूर्यके पसन्द नहि करैत अछि। ठीक छै, आगाँ देखियौ, आगाँ कहै छथिन कथी कि पानिक शीतल रहैत अछि। हमसब जानै छी कि जखन सूर्यके ताप कम हेता तऽ पानि की भऽ जेता? शीतल भऽ जेता। की भऽ जेता? शीतल। लेकिन ग्रीष्म ऋतुमे वएह की होइ छै? ग्रीष्म ऋतुमे सूर्यके तापमान जादा रहै छै तऽ पानि गर्म भऽ जाइए। ओहि समयमे लोकके इच्छा की रहै छै? से शीतल जल कनि मिल जाय, ठण्डा पानि। समय समयके बात छै, समय समयपर ओकर वैल्यू देल जाइ छै, नहि यौ? चलू आगाँ देखियौ, आगाँ छै कथी कि भोजन नीक जकाँ पचैत अछि। याद राखब, एहि ऋतुमे भोजन जे छै ओ नीक जकाँ पचैत अछि। ठीक छै, आगाँ देखियौ, अगला कहि रहल छै कि फूलक स्वल्पता भऽ जाइत अछि, मतलब एहि ऋतुमे फूलक स्वल्पताके मतलब होइ छै कि फूल सब गाछ सबसँ झड़ि जाइत अछि। की भऽ जाइए? झड़ि जाइत अछि, झड़ि जाइए। तऽ ई छल हेमन्त ऋतुके बारेमे। जादातर अहाँके एग्जाममे हेमन्त ऋतुके कहत विशेषता लिखै लए, तऽ ई सब पॉइंटके लिख देबै ने, ई सब पॉइंटके विशेषतामे लिख देब। ठीक छै, चलू आगाँ देखियौ, लास्ट जे टॉपिक छै, लास्ट जे ऋतु बचल छै ओकरो हम इएह वीडियोमे कवर कऽ लै छी। तऽ देखियौ की ऋतु छै यौ? तऽ याद राखब कि अगला जे अन्तिम जे ऋतु अछि जकरा कहै छियै शिशिर ऋतु। की कहै छियै? शिशिर ऋतु, जकर नामेमे शिशिर छै, मतलब सिसियाइ छै। देखैत हेबै कि जखनी ठण्डके मतलब प्रचण्ड जे ठण्ड रहैत अछि, प्रचण्ड तऽ गर्मी कहल जाइ छै, लेकिन एहन बुझि लिअ कि एतेक ठण्ड रहैए जाहिके समयमे हाथ सब कपकपाइत रहैए, दाँत सब एक दोसरपर मतलब की होइ छै सटैत रहै छै, जाहिसँ आवाज निकलै छै, नहि मतलब अपना भाषामे कथी कहै छै, दाँत सब कटकटाइत रहैए, तऽ एक दोसरपर सटि कऽ आवाज निकलै छै ने, ओ कोन ऋतुमे देखैके मिलैए? तऽ याद रखबै ओ एकेटा ऋतु छै जे शिशिर ऋतु जकरा कहै छै। आओर एकटा बात आओर याद राखू, एहि ऋतुमे बहुत सारा लोक एहनो होइ छै जे स्नानो नहि करै छथि, नहि तऽ के सब स्नान नहि करै छै एहि ऋतुमे कमेन्ट जरूर करब। ठीक छै, तऽ चलू, ओना सब करैत हैब स्नान, एनाहिते मजाकके लेल हम बाजि देलहुँ हेँ। चलू देखियौ, कहि रहल छथि कथी कि एहि ऋतु सूर्यदेवक दक्षिणायन होअ लागैत अछि। याद राखब, एहिसँ पहिने शिशिर ऋतु हेमन्त ऋतुके बाद अबैए। किन ऋतुके बाद? हेमन्त ऋतुके समाप्तक बाद शिशिर ऋतुके की होइ छै? आगमन होइ छै। की होइ छै यौ? आगमन होइ छै। याद रहतै ने? हेमन्त ऋतुके समाप्तिके बाद शिशिर ऋतुके की होइए? आगमन होइए। ठीक छै, भऽ गेलै। एहि ऋतुमे सूर्यदेव दक्षिणायन होमय लगैत अछि। छथि। याद रखबै कि एहि ऋतुमे यानी शिशिर ऋतुमे सूर्य जे है ओ दक्षिणायन भऽ जाइए। दक्षिणायनके मतलब कथी भेलै? दक्षिण दिशामे भऽ जाइए। कथीमे भऽ जाइए? दक्षिण दिशामे भऽ जाइए। ठीक छै, आगाँ देखियौ। आगाँ कहै छथि कथी कि पालामे वृद्धि भऽ जाइत अछि। पालाके मतलब की भेलै? तऽ याद रखबै पालाके मतलब, पालाके मतलब भेलै ओस। की भेलै? ओस। ओस बुझै छै कि नहि? पालाके मतलब ओस भेलै। की भेलै? ओस, कोहरा टाइपके, ओस टाइपके। तऽ ओसमे वृद्धि भऽ जाइत अछि। कमल आ कुमुदिनीक सौरभय ज्योति मन्द पड़ि जाइत अछि। तऽ आब ओस गिरता, आ गर्मी ऋतुमे ने कमल फुलाइत रहै छै, ओस गिरता तऽ ओहिपर की होइ छै कि कमल जे पोखरि सबमे रहैए, कुमुद जे फूल होइ छै, ओ फूलसब धीरे धीरे ओकर जे सुन्दरता जे छै ने ओ धीरे धीरे मतलब क्षीण भऽ जाइए। क्षीण मतलब कहि सकै छी अपना भाषामे कि ओ धीरे धीरे नष्ट होबऽ लगैए। बुझि गेलियै? आगाँ देखियौ। आगाँ कहै छथिन कथी कि मड़ुआ सदृश एक प्रकारक पुष्पक गाछ सब उगि जाइत अछि। कहि रहल छी कि जेना मड़ुआ सदृश मतलब मड़ुआ जकाँ कोनो कोनो प्रकारके जे छै ने गाछ सब ओ जे छै ओ मतलब पुष्प टाइपके गाछ सब उगैत अछि। अपना भाषामे बुझियौ सरिसोके गाछ सब बुझै छै यौ? तऽ सरिसो जे होइ छै केहन टाइपके होइ छै? मड़ुए टाइपके होइ छै ने। जेहन मड़ुआ होइए तेहने सरिसो होइए। तऽ सरिसोके जे पौधा होइए, राइके जे पौधा होइए, तीसीके जे पौधा होइए, छोटा छोटा पौधामे फूल सब देखैके मिलैत अछि। एतबे नहि, आगाँ देखियौ। आगाँ कहै छथिन कथी कि राति पैघ भेलासँ ओकर महत्वपूर्ण लोकके बुझबामे अबैत अछि। मतलब कहि रहल छै कि एहि ऋतुमे राति जे है पैघ भऽ जाइए। बुझलियै? याद राखबै कि एहि ऋतुमे राति पैघ भऽ जाइए, सूर्य जे छै दक्षिणायन भऽ जाइत अछि। किछु इम्पोर्टेंट बात सब छै ताकि अहाँके ऑब्जेक्टिव जे छै दिक्कत नहि हेतै, फटाकसँ ऑब्जेक्टिव बनि जेतै। ओनाकि हम ऑब्जेक्टिववला वीडियो हम दऽ देने छियै, तऽ अहाँसब ओवला अगर वीडियो नहि देखने छी तऽ पहिले ओकरो ऑब्जेक्टिवो देख लेब। आओर ई चैप्टर जे छै, ई चैप्टरके हम लास्ट एक्सप्लेनेशन करा लै छी एहि वीडियोमे। एहिके बाद हम क्वेश्चन आंसर लऽ कऽ आयब। आओर ओकरा बाद एहिमे तऽ बहुत सारा पार्ट बनि गेल छै, लेकिन एहिके बाद जे आब वीडियो बनता ओहि वीडियोमे सारा चीज जे छै हम एकेटा वीडियोमे लऽ कऽ आयब। भले किछु वीडियोके टाइमिंग जे छै किछु ज्यादा रहतै, ठीक छै, लेकिन अहाँ सबके दिक्कत नहि हैत खोजैमे। एनामे कनि खोजैमे कनि दिक्कतो होइत हैत, हम मानै छी, लेकिन हम बहुत जल्द एकर प्लेलिस्ट बना दै छी ताकि अहाँ सबके खोजैमे कोनो प्रकारके दिक्कत नहि होयत। ठीक छै, देखियौ आगाँ की कहै छै। जलमे घोर शीतलता भऽ रहैत अछि। तऽ जानै छियै कि एहि ऋतुमे जलमे एकदम घोर शीतलता रहैए, काफी ठण्डापन रहैए। ठीक छै, आगाँ देखियौ। आगाँ कहै छै कथी कि बसात खूबसूरत लगैत अछि। मतलब कनि मिस्टेक भऽ गेल छै। एहि ऋतुमे जे छै हवा बसात, आब बताउ ठण्डी ऋतुमे कहीं हवा नीक लगलैए? एहि ऋतुमे हवा जे छै ओतेक नीक नहि लगै छै। ठीक छै, अधलाह लगै छै। अपना भाषामे बुझियौ कि अधलाह लगै छै लोकसभके। लोग आगिक सेब भूमि पर शयनन करै छथि। मतलब लोकसभ जे है आगिके भूमि पर की करैए, एनाके जे आगि रहै छै ने, आगि जेना ई ई छै, ई एनाके रहै छै, ओहिमे आगि रहै छै ने जलैत आगि सब, ओ आगिके की करैए, ओ आगिके की करैए, ओ आगिके की करैए लोकसभ बैठि कऽ, लोकसभ बैठि कऽ की करैत अछि, हाथके सेदैत अछि। की करैत अछि? हाथ सबके सेदैत रहैए, नहि सेदैत रहै छै? शयननके मतलब भेलै जमीनपर नीचाँमे बैठि कऽ लोकसभ की करैए, हाथके सेदैत रहैए। ठीक छै, आगाँ देखियौ। आगाँ कथी कहै छथिन कि दही हितगर नहि रहैत अछि। आब एहि ऋतुमे लोकसभ दही खाइ छै यौ? नहि ने खाइ छै। किया नहि खाइ छै? किएकि दही आब तऽ देखैत हेबै फ्रिजवला दही आबि गेलैए। आब तऽ ओहन दही तऽ पौरल तऽ आब नहि रहै छै, लेकिन आब लोक की करै छै सर्दीके कारण, ओना तऽ ई ऋतुमे तऽ अधिकांश लोकके सर्दिए रहैए, तऽ ओहिमे ई एहि ऋतुमे ओसभ दहीके मतलब नहि खाइ छथि। नहि ओना कतेक खायवला तऽ खेबे करै छथिन, लेकिन लेखकके अनुसार की कहै छै कि दही हितगर नहि रहैत अछि, नीक लगैत अछि कि ई कनि मिस्टेक लाइन भऽ गेल छै, एकरामे ई नहि हेतै। स्त्री स्त्री सान्निध्य प्रिय होइत अछि। आब एतबे नहि, देखियौ कवि की कहने छथि, स्त्री, स्त्री मतलब भेलै महिला, आओर सान्निध्य मतलब भेलै नजदीक, नजदीक, नजदीक। तऽ कहि रहल छथि कथी कि एहि ऋतुमे, एहि ऋतुमे कि एहि ऋतुमे कविके अनुसार, हम लेखकके अनुसार, हम अपना मनसँ नहि कहै छी, एहि ऋतुमे लेखक बतौने छथि कथी कि स्त्रीके प्रति मतलब स्त्रीके नजदीक जे छै लोकके प्रियता बढ़ि जाइत अछि। लोकके मतलब ओकरा समीप बैठिकऽ, ओकरा नजदीकमे बैठिकऽ ओकरा प्रेम जे होइ छै जागि जाइत अछि। ई हम नहि बता रहल छी, कवि कहि, लेखक कहि रहल छथिन। शिशिर ऋतु सर्वगुण अभिलेख होइत अछि। कहि रहल छै कि जतेक शिशिर ऋतुके बड़ाइ करी ओ ओतेक कम छै। ई सर्वगुण सम्पन्न ऋतु छै। ठीक छै, ई सर्वगुण सम्पन्न अभिलेख अछि शिशिर ऋतु। तऽ ई वीडियो अहाँ सबके केहन लागल कमेन्ट जरूर करी। आओर अगर ई चैनलपर पहिल बेर आयल छी, अगर वास्तवमे अहाँके वीडियो बढ़िआँ लागल अछि तऽ एक बेर चैनलके जे छै शेयर जरूर कऽ दियौ आ साथ ही साथ वीडियोके लाइक कऽ दियौ आओर कमेन्ट तऽ जरूर कऽ दियौ, ताकि हमरा पता चलै कि अहाँ सब वीडियोके देखै छियै आओर अहाँ सबके वीडियो समझमे अबैए कि नहि अबैए। तऽ तब तकके लेल जय हिन्द, जय मिथिला, जय मैथिली। आओर एकटा आओर बात बता दिअ कि अगिला वीडियो कोन टॉपिकपर चाही।